गेदाय गेदाय एहने सासुर नीक कि अपना मन से बनाओ आ अपना मन से जे मन से खाओ। नहीं सास डटे वाली आ नहीं ननद दूसै वाली। एगो लौदा के ससुर या एगो घर वाला या बना के जखन दै छी तखन बेचारा खा ले है, अपन कोना में बथानी पर पड़ल रहे है। की भिन भिना रहल छियै? ककरा से बात कर रहल छियै? अपने आप से कि कते सौभाग्यशाली छियै हम। नहीं देख त कते नीक हमरा ससुराल मिलल है। अहाँके माँ आबि रहल ये। माँ अबै है? हाँ। अहाँ केना पता? केना फोन कऽ के हम बतियेलियै हँ। ओ my हमर फोन केने छलै? हाँ। अच्छा गदिया गदिया ई त खुशी के बात है कि माय आबि रहल है। त खुशी के त बात ये। हाँ। अहाँ माँ के समझा लेबै, अम्हर अम्हर छोड़ा सब संगे चल जाइया से। ओ से कहि दै छी। से बात तऽ हम सही कहै छियै। पिछला बार जे हमर माय आयल रहै तऽ ओहि मायके माय कोन दूसरा साथे भुसकार में घुसि गेल रहै, भरि गाँव के लोग दूसे हमरा। तऽ इएह कहलहुँ ने, तऽ बढ़िआँ जे तऽ समझा लेब, ई नहि से बाद में। अहाँ नहीं घबराउ, नहीं घबराउ। सबसे पहिले जाइ छियै नीक से खाना पीना तऽ बनेबे नहि केने छियै। हाँ। तरुआ उरुआ तैर लेबै आ माय जे हमर अयतै तऽ ओकरा नीक से समझा देबै कि माय गे दालि भात तरुआ तरकारी खो, आराम से घरे में रह, कहीं बाहर नहीं जो। हाँ, नहीं कोनो छोड़ा सबसे बतियाई ले। हाँ। बात खत्म। खेतै अपन पड़ल रहतै। अच्छा अच्छा, ए, ठीक छै, ठीक छै। अहूँ खाना खाइ ले ने? ना, हम नहीं खाना तना खाए। हाँ, अखनी केना खुआत? आब हमर माय आयत तऽ हमर माय साथे तब खुआत, तब कहते ए सासू माँ लाइए ना इधर लाइए, हम दोनों लोग खा साथ में खाते हैं। अहूँ कोनो कम छी मजाक मस्ती करे में? कनी हम देखने आबै छी चौक पर से बाबू के, तऽ नाश्तो सब नहि हेतै तऽ नहि आयब। आ, बाबूजी। हाँ हाँ। अच्छा जाओ ना तऽ नाश्ता पानी केला होते, एगो ठंडा के बोतल लऽ ले मजा के। आ ठीक छै, हम आबै ठीक छी। छै? हाँ हाँ जा, ठीक जा। छै। गे दाय गे दाय कते खुशी के बात छै, तैयो बहुत दिन के बाद हमर माय आबि रहल है। कोई बात नहीं, तरकारी भात बनले है, जाइ छी ऊपर से तरुआ और तैर देला, नहीं होते एक मुट्ठी दालि कनि कुकर में कऽ लेबी। समधी जी, समधी जी, समधी जी दिलबा मांगै छै गमछा बिछाई के। समधी जी दिलबा मांगै छै गमछा बिछाई के। गए गए बुढ़िया सनक तनक गेली भाई, तो गाड़ी चले जेबी कि नहीं चले जेबी? बौआ, हाँ? ई कोनो कहलियौ कि स्टेज है गे कि ई तू छोट नाचि रहल कपड़ा छी? में हम केहन लागै छियै? बाप के अलुआ, धिया पुता से तू कम लगै छी? आँय छी बूढ़ बूढ़ सूर आ धिया पुता तू बनि गेली, ई शोभा अरे, दै हो गे? अखन ते हम बुढ़िया भऽ गेली, अखन तो हम छट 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 करै छियै रे छौरा। गै काकी, लोक सब देखतो तऽ की कहतो? आँय एहन कपड़ा लत्ता पेनबिही तू? रे बौआ, बूढ़ शरीर भेलै, बूढ़ आदमी पाकल आम होइ छै, कखनी हमरा साथ की होत कोई देखे ला अयलक हँ? आँय, अखन ते नहि पहिरब ओढ़ब खायब पियब तऽ कहिया मरि जायब, टिंगा बिदर फुलवरिया चलि जायब तब खायब पियब? गाड़ी पे बैठ, तोरा कहाँ जाए के हो, हम तहाँ छोड़ देबो। आखिर कहाँ तू जा रहल छी से अरे बता। हम अपना बेटी हियाँ जा रहल छियै। ओ फोपी यहाँ जा रहल छी? हाँ, समधी हमार बहुते दिन से दूध वाला के हाथे सामान पठाबै छलै कि समधिनी आउ ना, समधिनी आउ ना, तऽ आइ हम सोचलियै कि नहि, आइ हम अपन समधी जी से मिल के रहबै, चाहे जे हो जाए। बुझि पड़े आइ फेर कोनो ने कोनो घटना घटतौ। बढ़िया तरीका से एक कप मेकअप कॉलेज से तैयार हो जाती है। होय होय होय, मेरे समधिनी घर आएगी, ओ राम जी मेरे समधिनी घर आएगी, ओ राम जी आकर मेरे पास बैठेगी, ओ राम जी मेरे समधिनी घर आएगी, ओ राम जी। अरे बाप रे बाप रे, हमर समधिनी जे है मोट मलंग एकदम गद्दा के तरह, गाल फूलल फूलल लाल टमाटर के तरह। समधिनी के देखै छियै चाल ढाल तऽ हमरा रहल नहि जाइ है, हमरा बाबूजी। दिल में एकदम लड्डू फूटत रहै है। आ तभी ने कहै छै मेरे समधिनी घर आएगी, ओ, ओ राम बुझ। जी, मेरे समधिनी हमर घर माय के आबऽ के खुशी में बुढ़वा नाचे है गाबै है। हाय हाय बाबूजी। सीताराम कहो राधे कृष्णा। राधे हरे कृष्ण सीताराम बाद में मुरारी। कहथिन, पहले कहलियन कि 500 रुपया देथुन ना। किया कनिया? ए, साँझ में मीट मंगा देबै। मीट? हाँ, हमर माय तऽ अबै छै। आँ? अहाँके माय अबैया? खेला जदा खिलाड़ नहि बनथुन कहि दै छियन, 7 गो खेल नहि खेलथुन, 7 बेर नहि कूद, हिनका पते नहि छन। चुप रहत, दत ना 500 रुपया। 500 रुपया? कनिया उ जे हमर कुर्ता ये हाँ, वही के त पिंक वाला कुर्ता है, वही के जेबी में कनिया रखल होते 500 रुपया, आ अगर 100 होते तो छोड़ दे, अपन से यहाँ ल लेब। बुझल? अहाँ तऽ जानबे करै जानबे छियै, करै बाप छियै। रे बाप। गई दैया गे दैया, जे हमर मियाँ के अबे के नाम सुने बुढ़बा तो एकरा ई ई उमकी उठे, उमकी आती उठे ही आती। बक। मन तो करे है बढ़िया सा एगो गांती पहन लेती। गे दाय गे दाय, हमर घर के लीला तो अजीब है, अजीब है। हमरा घर में सब के सब सनकले है, मन सोते नहीं है, ओकर बाप ओते नहीं है के कहो तो। आय हमर मियाँ के आवे के खुशी में गदिया गदिया सोरहो श्रृंगार क के तैयार, जेना की दुल्ही सज बज के तैयार तेहने बुढ़वा तैयार भेले। लेकिन हमर माय दिया ई मनसा कखन ने कहलकै कि अहाँ के मियाँ अबै है, अखन तक नहीं एले, कहाँ रह गेलै बुढ़िया? अरे कहाँ रहेंगे बेटी, मैं आ गई हूँ। मम्मी डार्लिंग कैसी हो? ठीक हो ना? हाँ, गोर लगे छी। अरे वो मंगरुआ नहीं है, मंगरुआ उसी के साथ आए हैं। वो हमको आधे रास्ता में छोड़कर भाग गया, 100 रुपये भी ठग लिया। My गे दाई गे, तोरा गाँव घर में कोई आवत नहीं देखल को? अरे कोई देखेगा तो क्या करेगा, क्या कहेगा कोई? किसको दम है जो हमसे पंगा लेगा? कौन कपड़ा पहन के तू एलहिया? आगे साड़ी पहन कर अबते। अरे ये कपड़ा में खुला डुला हवा लगता है और साड़ी में गर्मी बहुत ज्यादा लगता है, इसीलिए बेटा मुझे ये कपड़ा में बहुत रिलैक्स मिलता है। ऐसा कपड़ा मैं नहीं पहनती हूँ। तुम्हारे पापा जी बोलते रहते हैं कि तुम डार्लिंग जींस पैंट पहनो, हाफ पैंट पहनो, भगवान गए, टी शर्ट पहनो। अगल बगल के दर्द आदमी देखती हमरा 200 तो बहरी कैला नाक कान कटबै अरे छै। बेटा तुम काहे टेंशन ले रही हो? तुमको दूसरा आदमी कमा कर खिलाता है, खिलाता है तुम्हारा पति ना, तब तुम दूसरा का क्यों सुनूंगी? हाँ तो वो मेहमान देखते तो 10 गो बात कहत। अरे मेहमान जी को तो मैं चुटकी में पटा लूंगी। दमाद के बुझे, दमाद के पटा लेते कहा ना। अच्छा अच्छा बैठ, आ खाना पीना निकाले छे, कनी पैर हाथ ले। अरे खाना पीना का क्या जरूरत है बेटा? पैर धो ले, चल खाना। अरे मैं खाना खा कर ही आई हूँ। जा। हाँ। किया हमरा ला नहीं खेबी? अरे खा लेंगे ना, अभी बहुत टाइम पड़ा है। आज आज की बार मैं 10-15 दिन रहकर जाऊंगी। हाँ हाँ। अच्छा खेसारी दाल के पीस के कचरी बनेलो पट्टी वाली। ए हाँ, के बात काकी? कहले कि एगो काज छलै हन। कोन काज? हे कनका अथी दुकरा चावल लेबे के। My हमर गय मैया गे मैया, समधिनी ये पहचान में नहीं आती हूँ क्या? हो गया है तुम्हारे आँख में? My नीक जकाँ काखे लगथिन। अरे तो क्या हुआ? ये कन्या केता केता अहाँके माय नामे गाम करैया ये केता केता ई कोन कपड़ा पहिर के चलि अयलैया आँय? की कहै छथिन, की कहै छथिन, हम तऽ खुद पागल भऽ गेल छी। आँय ई बुढ़िया के आबे के छलै के तऽ ढंग के कपड़ा पहिर के साड़ी पहिर के नहि अइतियै सर समधियाना में? अच्छा देखथिन न। समझाबै बुझबै नहि छौ, कहै की नहि छौ। कहियै, हमर बाबूए मन बढ़ा के रखने तऽ हम की कहि सकै छियै? बेटा। हाँ मम्मी। बोले समझ जी कहाँ है मेरे? किया, कोन काम छै? बथानी पे बुढ़बा। अरे मिलना है उनसे। कोनो जरूरत नहीं, तू घर में अइला तऽ आराम कर। ये समधिनी ये ई कपड़ा पहिर के गाँव में केना जेबै? मार लोग सब हुआ सब दूसत नहि साड़ी अरे नहि देहाती छै। गवार, तुम क्या जानो जींस पैंट का हाल? तुम तो पहनती हो सूती साड़ी और बुढ़ी की तरह नजर आ रही हो, और हम हैं अभी भी नौजवान। हाँ my, चल घर में आराम कर आ घर में। अरे बेटा आराम करने आई हूँ कि एंजॉय करने आई हूँ? मैं जा रही हूँ, समझ से मिलकर आ रही हाँ हूँ। My सुन ना, खाना अरे खा ले नहीं, गाय खाना पहिले। बाद में खाऊंगी। गाय ये कन्या देखियौ ये काकी। अहाँके माय तऽ कमाले के है ये। हम सब तऽ बेटी यहाँ जा छियै तऽ भरि दिन एना करै रहै छी जे कोइ देखतै नहि आ केना अहाँके माय करैया गे दैया गे दैया, एहन हम कतौ नहि की देखने कहै छथिन छलियै काकी हन। अपने घर के बुराई हम की करू? हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबै है। जेहने हमर माय तेहने हमर ससुर, दुनू के दुनू पगला ला सनकल छै। देखलखिन अइले हमर माय गेलै हन बुढ़वा से मिल, आ बुढ़वा से जे मिलतै तऽ ई दुनू बुढ़वा बुढ़िया मिल कऽ की नाक कान कटौतै, की गुल खेलेतै नहि खेलेतै से नहि जानि। समधिनी जी, अरे जिसकी समधिनी मोटी मोटी मोटी, अरे मोटी नाटी नाटी मोटी मोटी नाटी मोटी नाटी नाटी मोटी, अरे जिसकी समधिनी मोटी उसका भी बड़ा नाम है। अरे जिसकी समधिनी मोटी, अरे मोटी मोटी, जिसकी समधिनी मोटी उसका भी बड़ा नाम है। गद्दे पे बैठा दो सोफे का क्या काम है, गद्दे पे बैठा दो सोफे का क्या काम है। जिसकी समधिनी मोटी उसका भी बड़ा नाम है। ए समधिनी, अरे पलंग पे लेटा दो, पलंग पे लेटा दो, बिस्तर का क्या काम है, पलंग पे लेटा दो, बिस्तर का क्या काम है। भला है बुरा है जैसा भी है, मेरा समधी मेरा देवता है, मेरे देवता को कुछ ना कहो, मेरे देवता तो देवता है। कौन साला का बेटा कहेगा उसको हम पूरा पेड़ा मुंह में घुसा देगा। समझ जी, आज मैं बहुत दारू पी ली हूँ, बहुत ज्यादा, जैसे लग रहा है कि मैं एरोप्लेन पर बैठी हूँ। अरे बाप रे बाप। आइ काल्हि के कनिया मनिया सब कहैत रहै छै जे हम गैसे पर खाना बनाए, चूल्ही पर खाना बना के खाने में हाथ में टाँकी फूटि जेतै। हो, पूछ रहा है दिल की धड़कन, के दाइ, के दाइ। इतने दिन ई तऽ चौरा पट्टी वाली के माय है। ई तऽ मैं अपने घर पर थी। समधिनी गे दैया गे दैया, ई केहन मौगी है गे दैया गे दैया, तऽ जींस पैंट पहिर के अयलैया से देख, खा पी के केना डरामा करै छै। हमरा कोन जरूरी है टोके के, तऽ एडवांस ये जैसे सबटा बात हम झुना ललवा के कहबै। आँय गे माय गे माय। कहाँ गेलियै? अहाँके मम्मी आयल कि ना? अहाँके मम्मी आयल कि ना? ओ एलियै, मजा लऽ लेलियै। मजा लऽ लिअ माय ला। हँ। हमरा तऽ लागल पूरा दुकाने खरीदऽ लगलियै। की कहू, कतहु नहि मिलै छलै तऽ लास्ट में जाके दूर जाय पड़लै हमरा। अच्छा, हमर माय एबो केलै? हँ। अहाँ बाबू लग गेबो केलै पता। अरे तोरी के, देखा के देखा, केहन हमर साउस छै से हमरा बुढ़वा लग गेलै हन। खानो कहली खा लेला से नहि खेने खेलकै हन, कहलकै आती हूँ बेटी तो खाती हूँ। सबसे गलती छै हमरा बाबू के। अच्छा। हंसी मजाक करै ले। कोई बात नहीं, मजा चलू दऽ अबै छी ओते। चलू ने तऽ दऽ देबै। सही बात, चलू ओते दऽ दै छी, ओते छी अपन पी लेतै। गे दैया गे दैया, ये चौरा पट्टी वाली ये अहाँके माय केहन गे दाइ गे दाइ, नाक कान कटवा देतै। अरे की भेल काकी? गे माय गे माय, की भेलै? मार दारू शराब पिए अहाँके ससुर के संगे गे माय गे माय, एहन कहीं दारू चाय पिए है? हाँ। बाप रे बाप, केहन बुढ़वा छै से भी दारू पी रहल छै दुनू। ओतबे नहि, बुढ़बा के पछिया पछिया के बेचारा। गतैया गे गे, नाक कान कटेतै सब बेर के एकर नौटंकी लागले रहलै गे, लागले रहलै। झोक छोड़बै ने एकरा हम, बेकार है हमरा घरे। चलू चलू तऽ कनि बाप रे आबै छी हम। बाप। चलू तऽ। ओकरा तऽ एतै हम बुझबो के नहि भेल। गे दाइ गे दाइ, केहन दिन जमाना आ गेलै। बेटीके गाममे जेतै तऽ ओ चिकन लेखन रहतै कि ओ खतै पीतै ना गाँव करबतै दूर जाउ। धारा धारा गोली चलता लखीसराय के चौक पर, धारा धारा गोली चलता लखीसराय के चौक पर, नाचे पड़ते समझी अहाँ के राइफल के नोक पर। समाज। हाँ समधिनी। बोले कि आज बहुत एंजॉय। अरे तुरी के कोई देखा, नहीं बोला। सासु माँ के देखा, आ बुढ़ा के देखा, इएह सब करै छै बाबू। गे भऽ गेल। तू ओहि लाले नाक कान कटबै हमरा सासुर में? हाँ डार्लिंग डार्लिंग, कते पीने गए? ओ किस्सी दे दो। छिया। सासु माँ इएह सब करै छी। समझ मेरा समझ आ देखा, गया। देखा, ए, देखा, समझ आ मिल लीजिए समझ। चिन्हबो नहि करै छै, चिन्हबो नहि छै, तब केना पी लेलियै? और बुढ़वा के ठीक प्रति लाज लिहाज नहीं होय है कि गांव समाज के लोग देखत त कते दूसत। एकरा आते बांध के राखू, आई मते के लजा के घर में ढोक दे छी हम। सबसँ नीक है। आ नासा टूटतै के ना तो भेज देबै घर पर चल के। टूटे लरी। प्यार कर ले घड़िया घड़ी। गए, बुझियो बुझियो। जिंदगी देखने होबै के यहाँ ना टूटे लरी, प्यार कर ले गरीब घरी, ओ मितवा, प्यार कर ले गरीब। बड़का समझ समझ करे छै ना, तोरा घर में बंद कर राखबो, नशा टूटते मत ओले से पठेबो। हो बा हो बा हो दैबा हो दैबा, जहिया जहिया बुढ़िया आवे बुढ़ौरी कहि के हमर सासुर में त एते नाकन कटा के धो देहियो। सब्सक्राइबर बाबू कहियो त ये लोक के देखने होबै। लोग सर से समझिए ना, चाहे कतो कर कुट में तो चाहे इज्जत बचा के रखे, लेकिन जहिया आवे है तहिया अपन इज्जत के साथ साथ बेटियों दामाद की इज्जत उछाल दही। एहन नहीं करब जेहन के हमर माय गलती करे है, दारू शराब पी के नौटंकी करे है। चल मोटकी तू।